बाप रे बाप, सब आदमीके घरवला पैसा पठाबै है ओते विदेशमे जा जा कऽ, हमर कैला पैसा पठा देतै? नहि पैसे पठा दै है, नहि स्क्रीन टच मोबाइले पठा दै है, किछु नहि पठा दै है। सब दिना भरि दिना घरमे रहै छै बैठल, सबटा सब लोग भए कऽ टिकटॉक बनबैत रहै छै, हिलबैत रहै छै, कनि एनी हिलबै छै, कनि ओनी हिलबै छै, आ हम छी जेहने के तेहने। की करू हे भगवान, किछु नहि समझमे अबैए हमरा। एह हँ। ए बहुरिया, बहुरिया छै हे? कथी भेलै एकरा? बिना काम के ई बड़बड़ाइत रहै छै। लोक के बाप कोन रे टेंशन छै? बाप। एकरा कोन टेंशन छै? कते काम काज छलै चौरीमे, कतऽ कतऽसँ लोक की की केलकै, कते लोक बिया खाड़लकै, कोइ रोपै छै, कोइ किछो करै छै। तू एतऽ सजि धजि कऽ की करै छै घरमे? की सजै धजै छी हम? बेटा छै केहन से एकटा रुपया पठेबे ने करै छै, आ हम की कहै छै, काने सजै धजै छी। कथी से सजै धजै छी? सब ओतऽ मोबाइल कीन कीन कऽ खूब से टिकटॉक पर टिकटॉक बनबै एकटा छै। कहत तऽ दुनियामे जते लोक सब छै, तोरा जकाँ एना सजि धजि कऽ अङ्गनामे रहै छै? तऽ रहै नहि हैं? छै हमरा अखन सबके देखा एकदम नीक नीक बनि लोकके कऽ रहै पर छै। पुतोह सब जाकऽ अखन जोड़ा पर बिया खाड़ै छै। कथी लए हम हैं? बिया उखाड़ू से? हमरा नहि छै बिया तिया उखाड़ै के। तोरा ओना तऽ तोरा बुढ़बा हरदम बड़बड़ाइत रहिए हमरा लग। एहि कारण से जे छै छोड़ाके भावन से नहि बदलकै तब छोड़ा विदेश चलि गेलै। भने चलि गेलै विदेश, आ ओनरे रहि जेतै। एकटा पैसा नहि पठबै छै, सब चलबै छै स्क्रीन एकटा टच कहत मोबाइल। गाम घरमे जे छै पर पुतोह सब ससुरके साथमे एहिना व्यवहार करै छै, एहिना बजै केहन छै? व्यवहार करै छै? तऽ एहना व्यवहार करै छै। मन एहन जे ससुर के साथे, एहन घरवाला के साथे एहने व्यवहारे होय के चाही। की ससुर तोरा की केलकै? तोरा खाय लए नहि देलकै? तोरा घरे नहि देलकै? खाय लए कथी देलकै? करै लए घर में सिर्फ बैठल रहू, बस भऽ गेलै। ओना जे करबह तऽ ई घर दुआर चले वाला नहि छै व्यवस्था। ओना नहि चले वाला छै, कियाक नहि? भने हमर बेटा विदेशे रहै छै। भने रहि जेतै ओनरे। एहन पुतोह से जैसा हाथे हम धोइ से लेबा तऽ- बढ़िया रहतै बा। कथी सिर्फ विदेश में चल गेलै, सैयो चल गेलै। अखनी आब तू की बड़ बड़ कहै छै? चचर बजै छै। घरमे कथी तू करू? बुझै छै बाजू, बुढ़बा कतऽ से खेत से एलै, फलना केलकै, चिलना केलकै, ई केलकै, उ केलकै, भूख लगल है तऽ ओकरा खाइ लए दै छियै। कथी लए देबै खाय लए से? कथी लए देबै? अपने हाथ पर झटकेतै आ खेतै, हमरा नहि छै। मन तऽ होइए हमरा कि जी जे हाथ दौड़ी लागे दू चारि दौड़ी। कहै छै जे बूढ़ भऽ गेलै, नाक छै लगलै, जते ओनर बड़बड़ाइ लए। हमरा लए नहि चलै वाला ई सब। केहन कुल खानदान के आदमी केहन बुझा कुल पड़ै छै, खानदान समझ में के? नहि आबै छै बात के। हिनका से नीके खानदान के छै। बजै के तमीज नहि छै। आँय, हमर किएक नहि छै बजैके हमर बेटी तमीज? फलना गाम गेलै, कते मान सम्मान इज्जत होइ छै, कोइ अखनी कानो कान अखन तक नहि कहलकै। कानो कान नहि आँय, कहलकै। अखनी जे कोइ एकटा घरमे चलि आबि कऽ देखी, जब जकरा साउस पुतोहुके नहि बनै छै, साउस ससुरसँ नहि बनै छै, तऽ ओकरा ककरासँ बनै? तऽ कथी करतै तऽ? अच्छा, खाय लए किछो छ? नहि छै खाय लए। कथी लगतै तब नहि हेतै खाय लागी? ओनाहिते हेतै? हम तऽ कुछ नहि करबै, सिर्फ रहबै आ बैठल। हमर काम छै बैठे वाला। कह हे भगवान। कहै छै जे जते उठते तो सब हमरा बाहरे के छै। आरो तू- एकरा जगह छै, जते ओनहर। अच्छा, हम जते मन छै तत। भाड़ा तो नहि बैठी। कथी लए बैठतै से? जते ओ उठते तो सब बराबर के काम से चल जेतै, जते जाय के हेतै तत। एकटा कह तऽ ककरो पुतोहु एना एना बात करै छै ससुर तऽ के कथी साथ? तऽ कथी से लए की बात कए करै रहल छै? छै? जते एतऽ से जल्दी। है तऽ तू अंगनामे नहि बैठा दै छै, ने खाय लए दै छै, ने पिए लए दै छै, आ एना ने कौन सनकल तऽ बात की तऽ कैला नहि करतै? तऽ कैला नहि करतै? हमरा नहि छै शौक? हमरो शौक छै ने, हमर घरवला पैसा पठेतै, हम मोबाइल देखतियै, हमहूँ टिकटॉक बनैतियै। सब बनबै छै, हमरा शौक नहि टिकटॉक? छै? हँ, टिकटॉक। टिकटॉक। ककरा कहै छै? टिकटॉक ककरा कहै छै? सब नचैत रहै छै तकरा कहै केना छै। केना नाचै छै? केना केना नचै छै? एकरा नाचो के देखा देबै हम। जते एतऽ से जल्दी। आरो तोरी के, अरे जल्दी जल्दी भाड़ा, भूख लगल छै बेसी। बेसी बड़बड़ेतै नहि, एतऽ एतऽ से चुपचाप उठि कऽ चलि जेतै से हम कहि दै कतऽ छी। जेबै हम? कतऽ जेतै? जतऽ जतऽ मन जेतै ततऽ। तोरे जतऽ कारण धान से तऽ रोपै। बुढ़िया भागि गेलै। जतऽ धान रोपै ले। हमही रोपबै? हँ, तऽ के रोपतै? हम हम जा जा, साड़ी ताड़ी खोलि के राखै जा। कोइ जरूरी नहि पुरान छै। धुरान साड़ी बिना कोइ चल। जरूरी नहि छै, कोइ जरूरी नहि छै। तऽ जेहने छियै तेहने रहबै। ई छोड़ा जे छै हमरा नहि एतै नीक बात करै छै, ओकरा हम कहि देबै जाके उठि। कहि देबै, इएह तऽ सनका देने है जे रे एकटा पैसा नहि पठाई है, तब ने नहि पठबै छै। ले तऽ ठीके छै, नहि कोनो बात छै। तोरा जहिना जहिना मन छै तहिना तहिना कर। करबै जहिना जहिना मन जो नाक छै ने, ओ कटा दे हमर। ओ कटा नहि देबै तऽ करबै की? चल छै तऽ सब। कतऽ जेबै? जतऽ मन छै ततऽ। ई घर तोरे छै? हँ, हमर छियै, हमर निजी घर छियै हमर। जा, तोरा जाके बुढ़बा तू- गेलै भाड़ में, बुढ़िया गेलै भाड़। तू जा, घर से निकला, हम अपना छोड़ा के दोसर बियाह कए देबै। कोइ लिया करतै तऽ तकरा तऽ हम झाड़ूए झाड़ू मैं जते बुढ़बा तऽ से जल्दी। खाला खाली तू खाड़े बढ़ाइन देखाबै छै तू तऽ हमरा ने करबै कथी घरमे रहि हैं? कऽ? करबै कथी आँय? पैसा नहि कौड़ी आ करतै कथी लोक? मतलब काम धंधा खेती नहि छै लोकके। पथारी के समय छै, लोक सब तू देखा जे मतलब खेती पथारी नहि लगेतै साल भरि, कतऽ से गुजर काटतै? इहो जे झाड़ू है ने, छोड़ि देबै आ भागि जेबै हम। हँ, लैत रहतै बुढ़बा घंटी बाबा। देखो तोरी नीक बात कहै छै तऽ कहै छै घरे छोड़ि कऽ भागि जेबै। तऽ कतऽ कथी भागबै? करबै तऽ भागबै? लोग हमरा की कहतै? की कहतै लोक? लोक कुछो कोनो से मतलब है? कहतै जे फल्लाँ के पुतोहु भागि गेलै घर। कहै छै जे ये बड़ बजलै ई, जते ओतऽ से जल्दी तऽ इएह झाड़ू हम अखन तऽ हम की करबै ने, सब कोइके बोला कऽ कभी बुढ़बा हमरा देखिए तऽ कहै छै चल बोलू खेत, सबका कनिया के लऽ कऽ छै खेत जाइ लए। आरो तू- आँय? एकटा कह दऽ, कोनो भी दुनिया के जते भी पुतोह हेतै, ससुर जहिना मुँह उछलल तऽ रहल कैला ने बोलतै?